जिस समय में गाछी में दौड़ा के बहाली करता था, है कि नहीं? हाँ। लेकिन उस समय जो है मैं आम में तो रहा था गाछी में, आ हमको पकड़ के ले गया आ तुरंत बहाल कर दिया। 1971 375। तें सर अखन ई ईस्वी में। कहै छथिन। दरोगा तो नहीं मैं बन पाया, लेकिन दरोगा के बाथरूम में झाड़ू लगाने का ड्यूटी मिल गया। ई कोन बात? समझे कि नहीं? और अभी दरोगा जी जो है खास करके यहाँ ड्यूटी में नहीं है। नहीं छथिन। कहाँ गए? वो गए हैं विधायक जी दाढ़ी कटवाने जाते हैं ना सैलून में। हाँ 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 हाँ। उसी में गया है चार वो गार्ड को लेके। अच्छा। तो हम हाँ? का इंतजार करना पड़ेगा। आ? हमारा से मतलब इंतजार करना पड़ता है। नहीं रे, किसको इंतजार करना पड़ेगा? हमको ड्यूटी दिया है घोड़ाईपुर के ढोरवा चौकीदार को। तो दरोगा वाला रिपोर्ट अहें सुन लेबै। हाँ, क्या क्या आपको हुआ है समस्या, क्या क्या हुआ है दिक्कत, खाली बताइए, तुरंत उसको मैं डील कर दूंगा। अच्छा ठीक है, तो जल्दी करो जाइए। हाँ। ठीक छै, हम सब लिख के देने छियनि, देख लियौ। शांत रहिए, शांत रहिए। हाँ, पहला केस है ल कर मानी पू र के लटपटिया देवी। जी सर। लमानीपुर के लटपटिया देवी। हाँ जी सर। हाँ, अहाँ के केस है कि चूल चूल हयकार ही दीर्घिकार पोका पा अशोका में। हाँ। चूल्ही पास में झा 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 रो का रा झारा। हाँ, चूल्ही पास में आबि कऽ झाड़ा रोज फी रो फी रो आ दोया का दिया, झारा फिर दिया चूल्ही पास में, के फिर दिया? तऽ सएह तऽ हमहूँ पूछै लए अयलहुँ अहाँके जे के फिर देलकै झाड़ा। अरे वही बात तो मैं पूछ रहा है ना आपसे कि झाड़ा के फिर दिया। सर अगर हम बुझि लेतियै रहए तऽ हम अहाँ लग कथी लए अयतियै रहए? आँय? अरे यहाँ पे ना लिखाया है केस है? आखिर आपके चूल्हा पास में झाड़ा के फिर दिया? सर के फिर देलकै सेहो बात तऽ हम अहाँके पूछै लए अयलहुँ हन। देखियौ ने एहि मशीनमे जे ओ झाड़ा के फिरलकै हन, ओकर फोटो तऽ एहिमे आबि जेतै। अरे आप बुड़बक है, हैं? कि हमको यहाँ बुड़बक बना रहे हैं? हैं? सर अहाँके हम कहला बुड़बक बनाम, रोज हमरा अंगना के गेट पर झाड़ा फिर दै छै। इसमें फोटो जो है कैटरीना कैफ का आएगा, सन्नी लियोन का आएगा, प्रीति जिंटा के आएगा, समझा कि नहीं? कि झाड़ा को फिर देगा तो उसका फोटो इसमें आएगा। तऽ सर अहाँके एहिमे फोटो नहि एतै तऽ ऊपर अहाँ फोन करियौ, आब जे फोर्स के मंगाइयौ आ छानबीन करियौ जे के आबि कऽ झाड़ा फिर दै छै। के झाड़ा फिरा है वही तो मैं पूछ रहा है आपको। हाँ हेलो, हाँ क्या हुआ? वार्ड नंबर के खेत में बकरी खुटेस दिया है। के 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 खुटेस दिया है? अरे भाई तो उसको कहिए ना, वो खुटा के उखाड़ के बकरी बेला देगा वहां से। रे क्या आलतू फालतू बात खाली पूछते रहते हैं। किसी का बकरी चोरी हो जाता है, किसी का खेत में खुटे देता है तो यहीं पर कहता है बार बार। तऽ सर यहाँ थाना छै तऽ कतऽ जेतै लोक? सुनू तऽ हम जे अगर बुझि जेबै, आइ हम देख लेबै जे हमरा चूल्ही पाछूमे आबि कऽ झाड़ा फिरै छै, पकड़ा जेतै तऽ ओकरा पकड़ि कऽ ओहि चूल्हीमे ने कोचि देबै जे अहाँके कहै लए आयब। अरे आप उसको पकड़ेगा तब ना कुछो करेगा। हम इसीलिए तो पूछ रहा है कि झाड़ा फिरा कौन? सर हम तऽ वएह हमहूँ पूछै छी जे के झाड़ा फिरलकै। ओहि बजर खसुआके आगि लगा देबै, ओकरा भकन्नर फोड़ा देबै। बजर खसुआ आबि कऽ झाड़ा फिरतै? आँय, टाटी वाला झाड़ा फिर देलकै हन। झाड़ा कैसा था? कठिल वाला था कि वो पतला वाला था? सर I जे छै कठिल वाला पतला वाला ओ जे छै से कोनो जे डॉक्टर लग नहि एलियै हन जे झाड़ के जे छै से अहाँ रिपोर्ट लिखबै छी। खामोश, तू हमको सिखाएगा? हाँ? मैं पूरा थाना को अकेले डील करता है। ऐ कौन को हरता है रे? ऐ कौन को हरता है? थाना है कि अस्पताल है? हर आहिस्ता आहिस्ता कूरो। हाँ गोसाइ छियै। उस पैखाना को मैं उठाएगा। इसको हटाना है। हाँ बैठो बैठो, जब तुमको पता नहीं है कौन पे दिया।